रे बाप, जाड़ से तऽ बुझाइया देह ऐठ गेल, ठंडा ठंडा भऽ गेलहुँ। एते एसी चला देलियै अखनिये, बड्ड जाड़ बड्ड ठंडा लगैया। आ जाड़मे तऽ पसिंजरो सब नहि अबै छै। एतऽ निकलि जेबै, टाइम तऽ ओना अखन 10 मिनट बाकिए छै, आबि रहल छै, तकर बाद लऽ जेबै। ताबे कनि झाड़ि दै छियै, ठंडा से रहतै एकदम पानि पानि भऽ गेलैया। नीक से साफ करे कहने रहियै, अलग भलग साफ केलक आ भागि गेल। भऽ गेलै, पानि लगले होइ छै, सबटा लगले होइ छै, कद कादो सब लगले होइ छै, माटि सब लगले होइ छै, रिम सब ओहिना पड़ल छै। कहते जे साफ केलियै। सवारी पूरा 5 मिनट रहि गेलै मात्र, निकलि जेबै सबेरे सकाल चलि। चल चल, बढ़िया बढ़िया। रुका रुका। की बात है? बस जाइ छ। हाँ, की बात है? हो, टाइम भऽ गेल छै। 10 गो भांगा छलै भूसी के, हमरा अभी जे छै से लऽ जाइके छलै। भूसी हमर मालिक के? हँ। ए, दिमाग दिमाग खराब भऽ गेल। हँ, ई एसी बस भूसी लऽ कऽ जेतै? बुझै छियै छलै से एसी वाला भूसी खाइ है। कथी? जोर से कहले कथी? एसी वाला, एसी वाला। हाँ, एसी वाला। ठंडा। हाँ। हाँ। तऽ तोर भैंस के हम ठिका लेने छियै, एसी वाला भूसी खतामे में लऽ जेबै। सुना ना। बुढ़बा घा कहीं के। दस। ए, कतऽ घर छै तोहर? 10-20 रुपया लऽ ले ना, हमर काम कर देना। ए, ये बुढ़बा के आदमी छ, दिमाग खराब छ? एसी वाला बस में भैंस के खाले भूसी लऽ जेतै, एकरा बेसी बुझे बढ़िए। हे, रुक, हे, हे, हे। दिमाग खराब नहीं कीजिए हमको। 2 दिन से भैंस जाइए, नहीं जाएगा, दूसरा गाड़ी क्यों कर लीजिएगा। अरे बढ़िए। 2 दिन से हमार भैंस। अरे नहीं जाएगा, कह दिया नहीं जाएगा। दिमाग खराब किया हुआ है। एसी बस में आता भूसी लेकर, इसका भैंस का हम ठेकेदारी करते हैं। हो गेल छी, एसी वाला गाड़ी में कहीं अथी भूसी जाइ छै? ए, केहन बस वाला छै? क्या गो बस में हमर मालिक लऽ गेल, खाली हम नहीं रहिए। पता नहीं कहीं से एसी वाला बस में लऽ गेलै तब नहीं एलियै। लेकिन एगो बात कहियौ? हम्म। तू सब यार बड़ मगजमारी लोग सब छी, बुझली? ताहि दुआरे हमरा मजबूर हुअ पड़ै छै। आना कर ने, 50 गो रुपया लऽ लेना। आँय, आ ठीक छै, जब नहि मानै छै तऽ ला, हटा, की करबै? तऽ सही से गिनिए, 50 गो हो। ए भाई साहब, एहिना नहि गिनै छै, ला तऽ पैसा गिनल लै छौ नहिये यार, देखैत रही केना गिनै। ए, मालिक देने है गिन के। जो, भऽ गेलै तोर काम, भऽ गेल, जो हटा। आबै छै अथी लऽ कऽ। ए बढ़िया गुरुजी, कहाँ गया? चलिए चलिए, बताइए जल्दी सब, टाइम देखिए, 3 मिनट बाकी है मात्र। अरे ये ओ कखनी आबऽ? आबि रहल छै, एगो सामान लऽ के आबि रहल छै, जल्दी आबि रहल। जल्दी जल्दी कर, जल्दी कर, जा, लेट नहीं करा। ड्राइवर कतऽ चलि गेलै धोतरी में खाली? ए, बस खुले वाला छौ? हाँ, जेतै एखन। जेतै ने? हाँ। हमरो सामान लऽ जाके है। कथी छियै? लऽ जेबै। सामान लऽ जेबै, कथी छै वएह? सवारी नहीं है? सामान छै, सामान। सामान है? हाँ। ठीक है। 5 बोझ पुआर है आ 5 बोझ लार है। ए, तऽ लार पुआ जेतै एसी बस में? कहल के एसी बस में जाए। ए, के कहलका? ठेक लेगा तो। हम लोग गाय है ना, हाँ। वे ठंडा ठंडा लार पुआर खाए है। हाँ, ओ- कहल के ओहि बस में कऽ के लऽ कऽ घर आबै ले आ तब कुट्टी काटि के खिबै ले। एहन एसी बस में लार लऽ जेबै, पुआर लऽ जेबै, एकटा भौंसी कहै लेल छलैया तऽ हम इएह धोए वाला छियै एसी बस में? भौंसी वाला के बुक कर लेलक? आँय? बुक कर लेलक। 50 गो रुपया तक भाई गेलैया। 50 रुपया देलकै ने? हाँ। हम 500 रुपया देबो, 500। हाँ, कते? 500 देबो हम, 500। पानी के टाइम से मन होइए। अच्छा, पाँच पाँच सौ एते ने जेबी में, टेंशन नहीं छै। चुप चुप, हाँ, लाओ। की भेलै, लऽ जेबा? हाँ, लाओ ना तऽ पैसा। ला। जमा करो। ल, जमा कर आ फेर नहि कहिया कि नहि लऽ जेबो, पैसा देले 500। 500 छै, 500 छै, हाँ। हम आबै छियै माल लऽ के, बुझल? अच्छा, ठीक छै, ठीक छै। खेला आ जेतै। आबै छी। आ तब जाइ छियै हम। अरे बाप रे, ई सब आबै छै हो बाप। की बात छै हो? ठीके छियै हम। की जे से हमरा सब 50 रुपया लेलक, एकरा सब 500। आँय? तू तोरी के, तू 50 रुपया हमर लाबा, 500 ला तऽ। कथी लऽ जेबो तू? ए, भूसी भंगा छलै 10 ए, 12 तोहर टा। दिमाग दिमाग खराब भऽ गेल की? ना, ना, से- कहले सामान टेटी रख। ए, तू अपन पट अथी 500 ले आ 50 टका लेब हमरा। हमरा बुझाइ मूर्ख आदमी है। ए, तू कमे पाइ 50 गो देला, ई 500 देलकै। 500 देलक, हमरा से तू 50 रुपया लेब? तऽ 50 रुपया बहुते भऽ गेलै। ना ना, 50 रुपया लेब, ई अपन ले। ई केहन मूर्ख आदमी चले छै? अपने जे बेईमानी शैतानी वाला काम नहीं कर। लऽ लऽ ने 500 रुपया, तोरे फायदा हेतै। हैं? लऽ लऽ, लऽ लऽ बुढ़ो। अच्छा, एगो काम कर, लाबा 500 छ, देखो तो 500 छिय। ए, 500। हाँ, ठीक छै, 50 का तू देने छलिया आ आ पाँच पाँच सौ तो भऽ गेलो। 500 हम देने छियै। हाँ, ठीक छै, जा याद जा। रखिए। सामान पानि के तैयारी रखिए। हाँ। 2 मिनट टाइम छै। आबै छै। हाँ, चल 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 चल। चल पकड़। ठीक छै। कनी चल। सामान लऽ। ए, खोले रह दिया, हम सामान लगा के। आयल छल हा दुनू मूर्खा, एसी बस में ले तऽ लारा पुआ। ए खुली बही, खोलिए खोलिए। आबैत रहिए भाई सामान लगा, तू मुड़िए पर एसी बस में जाइए, लार पुआर लगा बड़ बुढ़बक बस वाला कहलकै जे- बस तो चलि गेल। तोरो हम 500 रुपया हो। ए, बस भए गेलै तऽ। 500 500 रुपया। रुपैआ। बस भए गेलै। चल, भाईजी से पूछै ले। हाँ, अतः बस लगल भए गेलै। बस तऽ गेल। कतऽ गेलै बस? रुपयो चलि गेलै। जतऽ जाय के बस के छलै, गेलै अपन बस। 500 एडवांस देने रहियै अहाँ। तऽ हम की करियै? तू हमरा एडवांस देले चल छली। भाई, जाके बस कतऽ गेलै? तऽ पागल हो गेल छी कि? कहलियौ तऽ बस खुलि गेलै। की की बात, कोनो बात छै की? 500 रुपया चलि। लार के बोझा चले 10 गो। हाँ, तऽ लार के बोझा कोनो एसी बस में जाए है? 500 रुपया लाल के एडवांस। मतलब तू एसी बस में लार के बोझा ला 500 रुपया देली? हाँ, हाँ। चारि गो भंगा हमर भूसी के छलै। ए, तू सब पागल हो गेल छी। दुनू आदमी के 5-500 रुपया लगा चलि गेलै। ए, उ तऽ गेलो, बस खुललो, गेलो। अरे भाई। जा रे बोतहा सब। कहै छलै तोरा की जल्दी जल्दी कर, चलि गेलै ने। तोरे बात पर भेलै ना। चलते ए, रह। ए, तू जल्दी जल्दी कर, मतलब तू तोरे एसी बस में तार भूसा जाए है? पागल छी की? ए यौ, पगला गेल छै जेना ई छौड़ा सब। बताउ, एसी बस में कथी कहै छै कि पुआल के लार आ भूसा ले जेतै। ए मूर्ख सब, जा, तोरा ठेक लेलको। जो रे, जो जो, गेलो बस वाला के लेके गेलो। जो जो जो, ए, बच के रहब एहन एहन बात से। कट कर लो, हटा।